ठीके छै, कोई बात ना, चलू ने तऽ जेबै। पैसा लाबऽ पड़तै ने मालिक सबसँ, जकरा जकरा छिटा देने छै ओकरा से पैसा लाबऽ पड़तै ने। हँ, से तऽ लाबऽ पड़तै। आब अखनी तऽ पैसा छै नहि संगमे, तऽ सामान केना के कीन देब? ठीक छै, लाबै लए जेबै। तऽ सुनू ने, एकटा गप कहै छी। हँ, कहू ने। एकटा गप कहू? हँ, कहू ने। कहलू। हँ। ये हमरा कते माया करै छै? अहाँके? हँ। अहाँ तऽ हमर भगवान छियै। एहनो बारो। आ भगवान के कते माया करै छै से अहाँके नहि जानल यऽ? अगर अहाँके हम भगवान छियै, एकटा गप कहू? हँ, कहू ने। रिसेबै नहि ने? नहि, अहाँ मजाके से करै रिसाय वाला कोनो बाते नहि छै। अगर हमरा कुछो भए जायत तब अहाँ केना करबै? तब तब तऽ बाते छोड़ि दे, हमर दुनिया जहान सब लुटि जेतै, हमर जिए के कोनो आधारे नहि रहि जेतै दुनियामे। अहीं हमर सब किछन छियै, जान या प्राण, हमर भगवान जे चीज से अहीं छियै। आ अहीं नहि रहबै तऽ एहि दुनिया संसारमे हम रहि के की करबै? वएह तऽ कहलू, कते माया करै छियै हमरा। कहलू तऽ भगवानो से बढ़ि के, जते हमरा भगवान के लिए दिल में जगह नहि छै, ओहिसे ज्यादा जगह छै अहाँके लागी। ले चलू, बाजार जाइ छी। अच्छा हेतै, चलू। मरिए, की भेल ये? आँय, की भऽ गेल? ई बहुत जोर पेट में दुखा लगलै ये। की भेल? बहुत जोर दुखा लगलै छाती पेट में। में दुखाइया? हाँ ये। ये की भेलै ये? केना भेल अहाँके? बहुते जोर से दुखाइया? हम बहुत जोर से छटपटाइ छी ये। आब की करबै हमे? दर दुनिया में एकटा घर वाला छै, ओहो घर वाला के की भेलै नहि भेलै, हम ककरा लए कऽ रहबै आब? नहीं जियब ये। ओना नहि बाजू की, हमर जान निकलल जाइ छै अहाँ ओना बजै छियै तऽ। चलू ने हमरा डॉक्टर लए लए कऽ ये। डॉक्टर तऽ लए जेबै। आ सुनू ने, घरमे तऽ पैसे नहि छै, कहै छलियै मांगियो कऽ नहि आनने छियै। आ ने सुनू ने। कहू ने। आ मालिक लगमे जेबै तऽ कने देतै ने कने मने पैसा, तऽ लए कऽ जेबै डॉक्टर लग अहाँके। चलू ने मालिक अच्छा लग। हेतै, पहिले चलू डॉक्टर। उठू। ये। हँ, नीकसँ चलू ने, नीकसँ। वाह, चलू। चलैत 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 टांग के जूता खिंचा गेल। एहि गाम, ओहि गाम, ओहि गाम, चौतरफी बवेली। जे सब रुपैआ लेलकै सब घर में बैठ गेलै। बुझा पड़ै छै जे एहि देश में आगि लागि। कते आदमी के सुनै छियै जे गाछी में फांसी लटका कऽ मरि गेलै। कते आदमी के ई सुनै छियै जे बैरक में कूदि कऽ मरि गेलै। कतौ ई सुनै छियै, कतौ ऊ सुनै छियै, कतौ ई घटना सुनै छियै, कतौ ऊ घटना सुनै छियै। तबाह भऽ गेलै। आब काल्हिखिन संक्रांति छियै, एकोटा टका नहि छोड़ले। पूजा पाठ कथी लायक करू? ई छोड़ा गाम में जते रुपैआ लगेने छै, झाड़ि झाड़ि के एहि भट्ठी में, ओहि भट्ठी में, ओहि भट्ठी में, कतऽ कतऽ की की करै छै समझ में नहि आबै छै। आ ई जे छै कोन दाम ने रहै छै? आ देखै छै, अरे बाप रे, कते हल्ला करै छै, एको टाइम नहि कोइ सुनै छै। चलू चलू, वाह, नीक से चलू ने, गिर पड़बै कतौ। आब चलि कतौ। मालिक साहब। सुंदर, अति सुंदर। के छी तू सब? मालिक साहब, यहाँ गोर लागै छै। गोर गोर बाद में लगिए, बोल की समस्या छै तोरा? हमर घर वाला के बड़ी जोर से दर्द उठ रहल छै आ डॉक्टर लग लए जाय पड़ छै, कने कोनो कुछ सहयोग कर दियौ ने। तोरा घर वाला की भेलो? बड़ा जोर पेट में दुखाइ छै हमर घर वाला के। तोरा घर वाला के? हाँ। पेट में बहुत जोर से दुखाइ छौ? हाँ। तऽ हम की करियौ? ढकिया बिनते बिनते हमर घर वाला के पेट में दर्द उखड़ गेलै। ढेकिया बुनते बुनते? मालिक, अगर सहयोग कर देबै तऽ अहाँके पहुँचा। रे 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 रे, तोरा हम कतौ देखने छलियौ रे। हाँ मालिक, हम वएह छै जे हमर सुगर के तू एक नंबर मारल तोरा। अरे तू सब डोम छी। हम निकल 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 निकल। मालिक साहब, ओनंग नहि बाजू, हमर घर वाला तऽ दुनिया में एक बेटा छै, बुझलियै ने? अहाँ ओनंग बजबै तऽ हम कतौ भए कऽ नहि रहबै। ए, तू दुनिया, तू बनिया के दुकान समझली धनरा तू चलि। मालिक साहब, हे बात। ई घर डीपी शास्त्री के घर छै, डीपी शास्त्री के। हाँ, डीपी शास्त्री साधारण शास्त्री ने डेंजर शास्त्री से डेंजर, तुरंत निकल जो घर से। मालिक साहब हे हाथ जोड़े छी, एकटा गाड़ी ओनंग नहि करू, हमर घर वाला के जिंदगी यही के हाथ में छै। 5000 टका दिया मालिक तू साहब। सब पवित्र भूमि का अपवित्र क्या नहीं है, तू सब डंड के भागी छी, डंड के। नहीं नहीं मालिक साहब ओनंग नहीं बोलू, नहीं बोलू ओनंग मालिक साहब, वही के हाथ में छै हमर घर वाला के जिंदगी मालिक साहब, बुझलिए ना। 5000 रुपया कोनो के दिया, हम तबे अपन घर वाला के देखेबे मालिक साहब, हमर घर दुनिया में। जो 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 निकल निकल निकल, दोसर द्वार देख, दूसरा द्वार जो। मालिक साहब हे बाप रे बाप रे बाप, तू तो भूमि का अपवित्र करी, अब तू हमरा देह को पवित्र कह देली है। मालिक साहब यहाँ ओना कथी ले बजै छियै? तू सब ओना बुझबी नहीं, तू सब बात के नहीं, लात लात के भूत भोगी आदमी सब चित्र। मालिक साहब हमरा आरके एना से भूमि अभी भऽ गेलै, पवित्र छलै से। तू सब तऽ एक नीच जाइत छी, नीच जाइत डोम ककरो देह में चलके रहै छी, और तू हमरा पवित्र भूमि में तू आबि गेली और तू हमर पैर पकड़ै छी। मालिक साहब एना नहि बोलू, बुझलियै ने, जाइत तऽ अथी अथी नहि करू, भेदभाव नहि करू हमरा ओरसँ मालिक साहब। एहि धरती पर तऽ दुइए टा जाइते छै, एकटा महिला एकटा पुरुष, यहाँ कथी भेदभाव करै छी? सारे संपत्ति हम जे छै दोसर तेसर तऽ हम दए सकै छी, लेकिन हम डोम के हाथ में नहि दए सकै छी। तुरंत निकल जो घर से। मालिक मालिक अहाँके भगवान और भला करते, अहाँके जे कहबै से कर देबै, अहाँके जिंदगी भरि गुलामी कर देबै। अब भगवान भला करतू नहीं करतू अगर हम ठेकेदारी में नहीं छुपा जो हम नीक भए दोसर जायब। द्वार में जो, दोसर द्वार में जो, हम कुछ नहीं तोरा दए सकै छी। एहन कोइ घर में छी कि नहि? आब की करबै? ओ बौआ, हमर घरवला के कोनो दरानी कोइ बचा देतै? हमरा आरके दर दुनिया में कोइ नहि छै, घरवला से लए के हमरा घरे टा बोला चले, ओकरो नहि आ मालिक बचा देबै कोनो के मालिक। ए, घर में की सब भए रहल छै? आँय? क्या बात के छी, के छी दुखियारी सब का नहीं है? अछूत जाति से। पाएर छुए छी मलकाइ। नहीं, हम नहीं छू, हम क्या छू छी हमरा? मलकाइ हमर घरवला के बड़ी जोर से दर्द उठ रहल छै, कुछ मदद कर दिअ। एना तऽ फोन कऽ अहाँ की करबै? कहियौ ने। मदद कए दियौ ने, एते कानै छै, एकदम छै दुख में छै। देखियौ, हम दोसर टाइप के लोग छियै, दुनिया हम कुछ भी कह सकै छी, लेकिन डोम जाति हम कुछ नहीं कह सकै छी। जाति पाति से कथी होइ छै से कहियौ तऽ हमरा। जाति पाति से तो ओकर छुबल जाइ छै से मतलब खाइ छै कि नहि? घरवाला घरवाली के तऽ जल्दी निकल, जल्दी जन्मो निकल। जन्म के प्यार होइ छै, झगड़ा हंदुआ हम जे कहै छियै वएह करै छियै। तू कतबो तड़पियो तड़पियो तू मरि जेबही ने तऽ दोसर तेसर लगबा के तोरा हम एहिठाम सब ठका देबो। नहीं मालिक है वो नहीं मलकाइन, कने मालिक के समझाबियो ने, कुछ मदद कर देते, हमर घर वाला के जिंदगी बच जेतै मलकाइन। ए, अहाँ एकरा जल्द से जल्द निकालू एहिठाम से तुरंत। मैं कह दियौ ने तऽ मतलब दुखियारी छै, कते कानै छै, आगाँ में पानि नहीं यऽ? आँय? पानि तऽ छै, की करियै, धन संपत्ति अछूत जाति के देने रखने छै। कथी जाति पाति करै छी, अछूत पछूत कथी करै छी अहाँ से कहियौ तऽ? सब तऽ इंसाने ने छै। बौआ कतऽ गेल? अच्छा हेतै, नहि कर देबै, अहाँ दुनू में झगड़ा नहि करू, जाइ छी हम अपन घर वाला के लऽ के कतौ दोसर। जल्दी निकलू, जल्दी निकलू, जल्दी निकलू। चलू, नहि कर देलकै माँ। धर्मशाला बुझै छै, कोनो धड़धड़ाल चलाबै छै। ए, कतऽ गेल रही रे? हम तऽ ओना घुमै लए गेल छलियै कनि बाबू। घुमै लए गेल रही? हँ, ओहि कतन गेल छलियै, पैसा एक गोरा लेने छलै ने, वएह उठबै लए गेल छलियै। पैसा उठबै लए गेल छली? तऽ काल्हि खिना कथी छै से मालूम छौ कि नहि छौ? काल्हि हमहूँ बुझै छियै, काल्हि पूजा छै, घरमे पूजा छै। तऽ घरमे पूजा छै, ओहिके लेल धर्म के जरूरी छै ने। गेल छलियै उठबै लए, ककरा ककरा पैसा दए दै छै, पैसा नहि दए रहल छै। मर कोइ ने गाममे पैसा देलको रे? नहि देलकै कोइ नहि। अखनी देखी एकटा डोम जाति आबि गेल रहै तोहर। अखन? अखनी कहै छै 5000 दियौ ने मालिक। आब कह। पैसा तैसा दैके काम नहि छै ककरो। जे छै पवित्र भूमि जे छै अपवित्र भए गेलै, घर में से गंगा जल लाबि कऽ पवित्र भूमि पर जाके मंत्र उच्चारण के साथ में छीट पवित्र कर। जो ने की कही जो ने की कहै छै सुनी ने, के कानै छै एकदम कलबै रहै, तब एक पैसा नहि देलकै जे टका ओकरा इलाज के लागी। छोड़ि दही ने ककरे। जल्दी कर। गंगा जल आनि कऽ दही ने तोर बुढ़वा केहन छै बुझल। जाओ जाओ, गंगा जल लगा के छीटू। लए के आबै छै गंगा जल, गंगा जल्दी जल आओ। केकरा चाही? हमरे बनावल छिटा ढकिया हो, हमरे बनावल छिटा ढकिया, हमरे बनावल सोपा पनिया सब हक आस पूरा। बाबू भैया यो दीदी बहिनी गे हमर देह किया छुआ। के शुरू करऽ पड़तै। कोने गेलियै? आरो तोरी के जल्दी आ, जल्दी आ। आप बतल पकड़ू, हाथ में तो गन्ना जल लो। हम जे जे मंत्र पढ़ै छियै सएह सएह पढ़ू, जे कहै छियै से करू। ओम अपवित्रो पवित्रो पवित्रो वा पवित्रो वा सर्वांग स्थान। कथी कहलियै? सर्वांग स्थान। आरो कहियो सर्वांग स्थान। नया पढ़ू, हम मने मन पढ़बै। आरो तोरी बात मंत्रो पढ़ै लए नहि छौ बाप। ओ धरती के की शुद्ध करै छै? धरती तऽ पहिने से शुद्ध है। मन के शुद्ध करू ना। अहाँके जे जे कहै छी वएह करू अहाँ। काम करू, हमरा नहि बाजू की। ले फेर पढ़ू। ओम पढ़ू। हम नहि पढ़ू, अहाँ अपन करू। हमही टा पढ़बै, एखन अहाँ पवित्र रहबै। लिअ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः दियौ, फेर दियौ। अहाँ तऽ पूरा पूरा देह में गिरल रहियै। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। आब अहाँ जे छै पूरा पवित्र भए गेल। आइ दिन से कान खोलि कऽ सुनि लियौ, कोनो अछूत जाति के आ ओ डोम के घर में कहियो प्रवेश नहीं करा, नहीं तो बाप रे बाप, जखनी से एलै तखनी से हम तहस नहस उठि गेलियै। सब कुछ हमर कार व्यापार सब हमर ढंग से। की कहू ई बात? की कहबै, मन के शुद्ध करू अहाँ अपन, बुझलियै ना? अरे यौ, हाँ, अहाँ सब जे हाँ, एते नीक मिलल समाज में, हाँ, एते बड़का विभेद, एते बड़का संकीर्ण सोच, एते बड़का माथ पर चानन लगा के समाज के की सीखबा चाहै छी? अहाँके देह में रहल खून आ जे उ जेकरा अहाँ विभेद करै छियै, की ओकर देह में रहि रहल? अच्छा, तऽ एकरा लए कऽ अहाँ एलियै, आ? एकरा लए के एबै ने, एकरा में की छै? हमहूँ छुबा गेलियै। अहाँ छुबा गेलियै। केना के? अहाँके पूरा शरीर अपवित्र भए गेल। हमरा एकटा चीज कहू, ठीक छै, पहिले सुनि लियौ। अपवित्र भऽ गेल छी हम, मुदा अहाँ सुनियौ एकटा बात, जाहि दिन अहाँ बीमार भऽ जेबै, हॉस्पिटल पहुँच जेबै, खून जब चढ़बऽ पड़तै, तखनी डॉक्टरो के पूछि लेब ई कोन जाति के खून छियौ। जखनी दलित तरह देने लगाबे, हाँ, पूछे के हिम्मत यऽ उ चीज में? ओकर बनाल दौड़ा डाला छठि में चढ़बै छियै अहाँ। छठि परमेश्वरी के पूजा करै छियै, सूर्य के अर्घ दै छियै, अर्घ दै छियै ओहि डोम से उत्पादन भेल वस्तु के। उ चीज शुद्ध भेलै, उ चीज शुद्ध भेलै, मुदा ओकर बनायल चीज अशुद्ध भेलै। ओकर हाथ से बनबैतखिन अशुद्ध नहि भेलै, बना के अहाँके हाथ में चलि एलै, आ जब ओ छुबलकै अशुद्ध भऽ गेलै। कहियो सोचने छी चीज? एक बात बुझ लियौ, एहि संसार में कोई भी जाति के नारा से जाकर जाति छोट नमहर दलित फल्ला कह के विभेद जब करबै, एते बात बुझ लियौ, जे प्रकार से अहाँ सब अपन समाज के उच्च वरिष्ठ जाति कहै छियै, ताहि दिन अहाँके जहिना रावण के लंका नष्ट भऽ गेलै ताहि प्रकार से नष्ट भऽ जायत। बाप रे, एकटा बात बुझ लियौ, अहाँ कहलियै देह छुबल के छुबा गेलै, कोना छुबा गेलै? कोना छुबा गेलै? देखा हमरा कोना छोट भए गेलै? कारी रहिए उजर भए गेलियै, तेना नहि होइ छै। ओहि खातिर अहाँ सन जब विद्वत व्यक्ति सब एहि समाज में गलत चीज के परसै देतै तऽ समाज कहियो सुधार नहि हेतै। हेतै सुधार? नहि हेतै। बाप रे बाप, कोई भी एके स्वर में कहै छै। कोई भी लोग, कोई भी लोग, यो पंडित जी, कोई भी लोग इस संसार में जाति वर्ण से भेदभाव से छोट नंबर से कुछो नहीं छै। एहि संसार में आओ, सम समाज सब आओ। ई जे कहि रहल छै हमरा चीज कनि के बुझै छै, कनि नहि बुझै छै। कनि हमरा बुझा दियौ। बुझा दियौ, बुझा दियौ। समाज के हम एकटा लोक छियै, हम एकटा बात कहै छियै, संसार में सिर्फ दुईटा छै, नहीं कोई छोट, नहीं कोई नमहर, कोई नहीं दलित, कोई नहीं उच्च वर्ग, कोई कुछो नहीं छियै। संसार में सिर्फ दुईटा छै, जहिना अहाँ मरद तहिना महिला, सिर्फ दुईटा छै। तहिना इहो देखियौ तऽ महिला मरद छै ने, इएह दुईटा फर्क ने छै, और कुछो फर्क बुझै छियै? समझाउ कनि नीकसँ। अच्छा ठीक छै यौ। पंडीजी अहाँ चौंकलिए कथी लए? जेना हिनकर देह छुआयल छै तेना चौंकलिए अहाँ। नहि छुएले बुझै छै हम जाउ हुनका सबके, ओ सब दुआर पे का दुख दर्द के समस्या बुझबै ले एलै तऽ गंगा जल से शुद्ध करैत रहै। हम जब ओकरा गंगे जल में नहा देबै तब शुद्ध हेतै कि नहि हेतै? पंडीजी आँय? कहू तऽ गंगा में नहा के स्नान कराबी? कर्म से अपना अपना के बड़का बनायल गेल छै तऽ सोच बड़का आनू। कर्म से नहीं, हम अपने आप से बड़का बनल छी। केना के अपने आप से बड़का भेल छियै? केना के? हमरा एकटा बात बुझाउ, यदि दलित छियै, यदि कल रामायण महाभारत सब कुछ पढ़ि लेतै, अहाँ जे मंत्र से एना के छीटै छियै से मंत्र ओ पढ़ि लेतै, अहाँ से बड़का विद्वान भेलै कि नहि? अहाँ चारि हाथ के कोनो चीज काटि के खाइ छियै, ओ जन्म से एतै कंठीधारी भेलै तऽ अहाँ से बड़का की छोट? अहाँ सिर्फ एकटा ब्राह्मण कुल में कोई जन्म लेलकै, वह उच्च वर्ग अपना आपके कहै वाला के, सबटा जाति के छोट फलना नम्हर चिल्ला नम्हर कहै वाला सब सब जगह में छोट नम्हर लोग के सोच छियै। सोच जहिया ई सोच दूर हेतै तब मात्र अहाँ के समाज में सब कुछ के विकास भऽ सकै छै। अहाँ सोचै छियै सिर्फ हम जे करबै से हेतै, से नहि हेतै। अहाँ सोचि लियौ, अहाँ के बाड़ी में काम करै वाला जे जाति छियै ओ काम करै तब अहाँ के पेट चलैया, अहाँ के बाड़ी चलैया। अहाँ आजकल जे फैक्ट्री चलबै छी ओहि फैक्ट्री में जाके काम करै छी, अहाँ के फैक्ट्री बनैया, ओहिठिना से उत्पादन होइ छै, अहाँ करोड़पति छियै। यदि वह चीज नहीं हेतै, काल्हि से सब आंदोलन कर दिया, हमरा छोट जात कहै वाला, एकरा छोट जात कहै वाला सब काम करै लए छोड़ दिया, सब काम करै लए छोड़ देतै तऽ काल्हि की हेतै? काल्हि दौरी बुनै लए छोड़ देतै की हेतै? काल्हि जूता सियै लए छोड़ देतै की हेतै? कतऽ से करबै? अपने से बनि जेबै सब कुछ, तब अछूत हेबै कि नहि हेबै? जे कहै छै एकदम बिल्कुल ठीक कहै छै। देखियौ 100% सही बात छै, इंसानियत से बड़का धर्म कोनो चीज नहि होइ छै। अहाँके कहैके मतलब वएह भेलै जी, इएह केवल दुईटा जाति छै, एकटा पुरुष एकटा महिला। हाँ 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 हाँ, एकटा महिला एकटा पुरुष। हमरा लागै छै पंडित जी जे दिन दुखी गरीब के एहि प्रकार से विभेद जो अपने से ने विद्वत व्यक्ति सब समाज से उठा देते तो एहि देश में जे प्रकार के विभेद छै ओहि विभेद के विरुद्ध में अहाँ सन व्यक्ति के आवाज उठबऽ पड़तै, अगाड़ी बढ़ऽ पड़तै। नहीं नहीं नहीं, ओते लफड़ा में हम जाय वाला नहीं छी, हम बात बुझि गेलियै अहाँके। बात बुझि गेलियै। टोटल बात अहाँके समझ गेलियै। ठीक छै, आब जे छै हम सब बुझि गेल छियै, मुँह से कहि के नहि हैत। हमर सामने में, हमर सामने में अहाँ सब जहिना महिला महिला पुरुष पुरुष गला मिल के देखा देबै सबके बीच में प्रमाण के रूप में, हम बुझि लेब। नहि तऽ हम लग में आबै छी तब अहाँ एना एना भागैत रहै छियै, डर से लागै छै कि जे करेंट लागि जेतै ताहि किसिम से करै छियै। बहुत बड़का बड़कपन के बात छियै, सवाल छियै। बड़का बनि के देखाउ, कर्म से अपन गीत हृदय रेडी से करू। अपन सोच आनि के ओ चीज के लागू कए के देखाबियौ। ई हमरा सबके लागी, ई समाज के लागी बहुत बड़का सौभाग्य के बात हेतै। हम अहाँ एकटा इंसान एक दोसर में मिल के ई इंसानियत के चलेबै, एहिसँ बड़का धर्म कोनो चीज नहि छै। हमरा से अहाँके चीज एकदम पूरा बुझि गेलै। ओ दाढ़ी वाला के तऽ कनि कनि के बुझलियै, लेकिन अहाँके हम पूरा बुझि गेलियै। हमरा अच्छा, लिअ। माफ करब, बुझलियै? ट्रैक रेडी। हम जे अनजान में जे छै से हम बड़का भारी गलती कए हेलो, लेलहुँ। हेलो। हम बुझि गेलियै बड़ा जे संसार में दुईटा जाति मात्र छै, एकटा स्त्री दोसर पुरुष, तेसर कोनो जातिए नहि छै।